जल्दी आ और की भऽ गेल छौ तोरा दुनू भाई के? हे महादेव, की भेला? जल्दी अमर जा। आजा। अरे एकटा के तऽ पढ़े ले भेजने छलियौ दरभंगा। हाँ। ओ देखली की कऽ देलकौ? बिना पुछले बियाह कऽ लेलकौ। अरे एक लोटा पानि दऽ, की पूछै वाला नहीं है कोई। तोरा नर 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 देख रहल छियौ हम। हाँ। एगो तऽ गेल आ तोहू नहीं हाथ से चलि जो, हमरा ई नहीं चाही। अरे तू हमर बेटा छ ना, पियरगर बेटा छ ना, या नजदीक या। आजा। रो तोरा लेल बड़ सेहनता अछि। हरो नीक कनिया तोरा कऽ देबो। ठीक है, तू चिंता नहीं कर। अरे भौजी के भगा देलको तोहर भैया, आइए भोरे भोरे में भगा देलको। तो जे छै, हाँ। तू ओहि पगलवा के ताकि कऽ ला, कतऽ गेलो? हरदम तू ताकि कऽ ना, ताकि कऽ ना, कतऽ से ताकबै? हमरा पैर नहि दुखाइ छै, ओकरा तकै तकै हम तबाह भए गेलहुँ। ताकि कऽ ना, ताकि कऽ ना, तबाह भए गेलहुँ हम ओकरा तकै तकै। हमर बेटा छी, तोरा कहै छी ओहो छी हमर बेटा। अगर तू हमर कहल नहि करमा, अहिना हमरा मारि देत गोटे दिन, कोंठ चापि कऽ सबटा जमीन जायदाद हड़पि लेतौ। तू बजा के ओकरा ला, जे कहै छौ से कर। बुझा जेतऽ बुढ़वा, जाइ छी हम तऽ ताके देबऽ। जो जो। बुझेतऽ बादमे, रुक। कतऽ गेलै हँ ई कबर जरुआ तीन जरू? हे भगवान, चलैत चलैत थाकि गेलहुँ। हँ। झूठो फूसो का ई दुनू प्राणी हरदम लड़ैत रहैया और ई बुढ़वा बाप घुसकाबै के चक्कर में रहैया, लेकिन ई बुढ़वा बाप कहैया जो ओकरा तक ना जल्दी से हेतौ ओते पैसा। हे भगवान, हे। लेकिन ई दुनू प्राणी हरदम झूठो फूसो के लड़ैत रहैया आर फोन पर ठीक छी ने ये रुक तू। लेकिन ई बुढ़वा बाप बेचारा बुझै नहि छै कि हिनके टपकाबै के चक्कर में रहै छै दुनूटा, और ई सोचैत रहै छै ई दुनूटा हरदम कि बुढ़वा बाप के टपका दै छियै और एकर जते जमीन जता भागक हिस्सा हेतै से हम आरामसँ लऽ लेबै, बियाह दान तऽ हुअ देबै नहि। ई हमरा मंगला बनबै के चक्कर होइए एकदम, ई मंगला बना के रहत हमरा। रुक, आइ हम तोरा देखबबै छियौ, रुक। तू एतऽ पूर्वा पछुआ बहा रहल छै? हैं बहल बहा, तोरा दुआरे, सिर्फ तोरा कारण। हे देवा, सिर्फ तोरा कारण हमरा बियाह नहीं भए रहल छौ बेटा। आ छोट छोट बच्चा मंगल चापी पिहकारी मारैत रहियो, छोट छोट आइ काल्हि के जन्म वाला छौड़ा सब सिर्फ तोरा दुआरे हमरा खोजबैत रहिए रे। हाँ? तोरा हाँ। आ तोहर ई मोह माया के दुनिया से हमरा कोनो मतलब नहीं छौ। आब हम बाबा बनबो। हाँ तऽ किया ने कहबी? बाप बाप जे पढ़े लए देने रहो 2 लाख रुपया दरभंगा में, हैं, ओ तऽ हड़पि लेलही। हैं, मौगी तऽ भागि गेलो, आपस में फुसियाही के झगड़ा करैत रहै छी, मौगी के तऽ भगा देलही तू। हैं? ओ ई दुनिया, ई मोह माया के दुनिया से हमरा कोनो लेना देना नहीं है। आहा। आब हम ई बाबा के जिंदगी में समर्पण कए रहल छियै। आब एहि सबके कोनो चर्च नहीं कर हमरा लग तू। अच्छा भाई, जखन तू ओ विश्व सुंदरी के लए कऽ भागल छलियै तहन तोरा बाबा नहि भेल बनल एहन? आहा, जय हो। हाँ? ओहि टाइम में हमर कर्म के भोगी, हाँ। लेकिन आब हम छी योगी। हाँ। आब हम कहि देलियौ तोरा और हरदम एकेटा बात कहबो, आब तोरा ई बात सब बजला के कोनो तात्पर्य नहि छौ। किया तऽ आब हम अपन जीवन के एगो नया मायना दऽ रहल छियै, जाहिके चलते आब हम बाबा मे तब्दील हेबै। ठीक छै, एकटा बात तू सुन ले भाई, तू बाबा बन, ठीक छै, लेकिन भाई हमर बियाहे नहि छौ, सिर्फ तोरा कारण, सिर्फ तोरा कारण। अबै छै देखे लगियो तऽ गाँवमे कहि दै छै ओकर ओकर जेठका भायके तऽ कनिया भागि गेल छै। हँ, तऽ ई तऽ कलंक लागि जाइ छौ हमरे। तोरा हम प्यार जोड़ै छौ, हाथ जोड़ै छौ, तू भौजी के विश्व सुंदरी के जाके एक बेर आनि ले भैया। तूहो योगी बन आब। ना, ई हमरा पर नहि। तू योगी बनबिही, दुनिया के कल्याण हेतै। बालक सब देखतौ तऽ कहतौ एगो हैयो बाबा छथिन जे जंगल में रे बैस तू कऽ- अनबी कि नहि रे? हैं, तू अनबी कि नहि से बात? हमर बात सुन तू बालक, आब तू हमर भाय नहि रहला, आब हम बाबा छी। किछु बाजि देमा तू, बड्ड काल से सुनलियौ, तोरा बाबा बनबा लेकिन आब हमरा बटे आय सहल बाबूजी नहीं हेतौ, बुझले गप हमर? रुक तू, कहै छियौ जे ओकरा दिमाग में दही। हाँ, तऽ बाज। सुनले हमर बात? हाँ, बात। हम एखन ध्यान में छी। हाँ। तू हमरा आबि के एकटा डिस्टर्ब केला हँ, हाँ। ऊपर से कोरोना वायरस छै। आँय? तू कनी दूर भए के गप कर। आँय? बुझली, वएह दुआरि हम एकांत में बैसल छी, नहि ककरो कोनो से मतलब यऽ। हाँ? और अपना ध्यान में हम एतेक आइ डूबल छी जे तू नहि पूछ। और तू की ई बाबा के बारे में गलत सलत मैसेज लोक सबके कहैत रहै छी? अगर केओ सुनतौ तऽ की हमरा कहत जे बाबा बाबा नहि रहलै? रे ढंगिया, हम ढोंगी रुक छी तू। से हमर हम ओते भगवान नहि बुझ, तोरा बुझैया। फाड़ देबो एखन। तू भौजी के जाके नहीं हरसान भी कि नहीं से बात सुनो। हम अपन से तू कने बात। आब तोरा हम तखनो कहने रहियो, आब एखनो एक बेर कहि रहल छियो, ई भौजी आ भौजा के तू छोड़, ई मोह माया के दुनिया रहे, एहिसँ हमरा किछु लेना देना नहि यऽ। हम अकेले में जेहन छी खुश छी। जय माता दी। हाँ तऽ ठीके छै, हमहूँ जाइ छियै, 10टा लोकके कहि देबै कि पंचायती तोरा नाम पर बैसेबो। रुक, पंचायती पंचायती। तू 5टा पंच के बैसबिही, हाँ। हमरा कोनो दिक्कत नहीं। अच्छा रुक ना ढंगिया किया तऽ ई बाबा, मोह माया के दुनिया से रुक दूर ढंगी, छी। तोरा सब चिन्है छौ 10टा गाँव के लोक। बाबा बनेलै कलम में बाबा होइ छै रे बाबा ढंगिया। ठीक छी हम, जो ढंगी तोरा नहि जकरा तऽ। कहबाक हेतौ कहि दिहे। देखिए हे रे ढोंगी, बजा कऽ नहि छौ 4 गो लोक के। अरे एतै रुक। निरंजन एतै है रुक। हमर छुछुंदर। रुक ना भए छुछुंदर ढोंगी, रुक रुक तू, ओकरा साधु बनवा दै छी हम। रुक, साधु। गोर लगै छी लाल काका, मिश्रा जी। खुश रह, खुश रह, खुश रह। की बात छौ रौ, मुँह बड़ा लटकल देखै छियौ? की कहब, कहलो नहि जाइया और कहल बिना रहलो नहि जाइया। एहन की गप छौ रौ? ओ जे हमर भाय एखन ओ साधु बनि कऽ बैसल यऽ। लाल काका, एकरा तऽ हमरा काल्हि साँझ में फूलचनमा कहै छलै हँ। देखै छियै दिन पर दिन छौड़ा सुखायल जाइ छै, एकर चिंता के परावार नहि छै। एकर जो यऽ बड़का भाय ओ लफंदर छौड़ा, ओ केलकै कि शुरू में भागि कऽ नाक टीक कटा देलकै बाप के, तकर बाद आब भरि दिन ओहि मौगी सने लड़ैत रहै छै, बुझलियै? आ लड़ै के टाइमिंगो बड़ा गजब छै छौड़ा के। करै की छै, जहन जहन एकर कुटमैती या कथा के बात चलै छै तहन तहन ओ ढंग धऽ लै छै। एखनो कहै छलै साँझमे फूलचनमा जे ओ छौड़ा फेर बाबा बनि कऽ महार पर बैसल छै, 10 दिनसँ रुद्र अवतारमे छै, बुझि गेलियै? किछु अहीं करियौ ओकरा। लाल काका, कनि आइए देखियौ, कनि चलू, ओकरा कनि बुझा सुझा दियौ, अहाँ सब बुजुर्ग आदमी छी। अखन तक किछु विशेष कार्य से जा रहल छी ना, दोसर दिन देख लेबै ई बात पर। अरे नहि नहि नहि, आ आब जुलुम नहि करियौ, छौड़ाके देर भए जेतै, नहि तऽ कोनो कदम उठा लेलकै गलत तऽ अफसोस हैत अपना सब। चलू चलू, देखै छियै छौड़ाके, अहाँ बुझेबै तऽ बुझि जेतै यौ। एहन बात छै यौ? हँ, एहन बात छै तऽ तहन चलू। चलू चलू। हैया हैया ढोंगी, ए ढोंगी के देखियो, हैया है देखियो। बौआ, तोहर समस्या हम बहुत बढ़िया जगह बुझलियौ। बुझलिही? तोरा 2 दिनसँ एक दिनमे 2-2 बेर अगर तोरा मिर्गी उठै छौ तऽ हम काली पहाड़ी परसँ एगो भभूत अनने छियै जे तोरा देबौ, तू ओकर सेवन करियह, तोरा जिंदगीमे कहियो दुख नहि हेतौ। है देखियौ जय ढोंगी काली के। बा। हे ढोंगी के बबुआ। देखियौ। देख लियौ ढोंगी के। खुश रह। ढोंगी। हेलो हेलो, कोन रूप देला हा तू? ई हमर बाबा योगी बनलहुँ हँ, दुनिया से आब कोनो मोह नहीं रहि गेल हँ, ओहि दुआरे एकांत में बैसल छी, भगवान के गुणगान करै देखियौ छी। देखियौ देखियौ, एकर बदमाशी, ओकर बियाह के चर्चा चललै हँ आ कि छौड़ा बाबा फेर बनि गेलै, बुझि गेली? फेर एकरा उठि गेलै हँ अथी सब, उन्मियादी सब, बुझि गेलियै? एकरा अहीं बुझबियौ, कनिया के भगा देलकै हँ, बुझि गेलियै? आ कनिया के भगबै मे छौड़ा के साजिश छै, बुझलियै? ओ चाहे जे जे कहुना ओकर बियाह दान नहि होइ। आ बुढ़वा के तते टेंशन दै छै दिन राति, चाहे छै बुढ़वा घुसकि जाओ, बुझलियै? छौड़ा कुमार ठेला बनि जाओ, जे एकर बियाह दान जे नहि हेतै, बुझलियै? तकर बाद तऽ सम्पत्ति एकरे दुनू के हेतै ने, बुझि गेलियै? तही दुआरे ई ढंग देने छै। एहि पगला के अहीं किछु कहियौ की रौ बौआ, इएह गप छै ने? ढोंगी एकरा एकरा तऽ एकरा लाल काका देखियौ एकरा। लाल काका घर गृहस्थी त्यागने ये, छोड़ा के बुझबियौ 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 कनी। घोर कलयुग, देखऽ मे कते सुंदर छै से ने देखियौ मिसर जी। हाँ हाँ, चांद सन लगैया ई। एकरा बाप के जे कहियै ना कि यौ अहाँके बेटा ढोंगी भऽ गेल, पढ़ै नहि यऽ, लफुआ भऽ गेल, ओ विश्वासे नहि करे। आइ देख लियौ, पहिला तऽ बाप के नचलकै, सबटा रुपैआ बर्बाद कऽ देलकै। आब जहन बियाह भेला के बाद लफड़ा बढ़ि गेलै दुनू दवामे, भगा देलकै हन घरवाली के। आ अखन आब एहि गाछीमे ढोंगी बाबा बनै छै, विभूति दै छै माँ काली के। रो सुन, कनि ध्यान से सुन, आबो तोहर उमर बचल छौ। गृहस्थी संसारमे सबसँ पैघ मानवता के कर्तव्य छियै। रो भगवान श्री कृष्ण गीता में उपदेश देने छै, गृहस्थी से बढ़ि कऽ कोनो धर्म नहि छै। आ तो जे छौ दरभंगा में जे केली भागि कऽ विवाह, कियाक भगा देली कन्या के? बजा कऽ ला, रो घर में ला, एहि भाय के विवाह नहि भऽ रहल छौ, जाय भागि गेल छौ तोहर कन्या ताहि लए कऽ। हो कनेको विचार कर, कनेक विचार कर, सब चीज कहियौ। एकर समस्यो तऽ बुझियौ, एकर कन्या जे छै एकरा गुतानै लए नहि तैयार छै। जहन नया बियाह दान केलकै, हर दिन सिनेमा देखबै लए, होटल खाना खुअबै लए, एक एक नंबर कार बुक कए कए कऽ घुमबै लए लऽ जाइ छलै। मौगीके मोन बढ़ल छै, आब एकरा गुदानै नहि छै, बुझलियै? तऽ छौड़ा ढंग देने छै। किछु लोक कहै छै जे भायके बियाह नहि हुअ दै छै ताहि दुआरे ई एना करै छै, लेकिन असली बात तऽ इएह कहत की रौ गुदानै छौ मौगी? कतेक बेर हम प्रयास केले रहियै कि ओ घर वापस आबि जेथिन, लेकिन आब ओ की कही अहाँके हम, ओ नहि आबै छथिन। हम एतेक कहैत कहैत थाकि गेलियनि, लेकिन ओ नहि मानलथि। लास्टमे हमरा ई अपनावा पड़ल। देखलियै देखलियै छौड़ा के, कहलहुँ ने हम। कहियौ कहियौ, ठीक कहै छथुन लाल काका, गप सुनही। रो हम अखन जिंदा छियै समाज मे, चिंता तू जिन कर। रो तू कम से कम इशारा तऽ करतह। रो विवाह कोर्ट मे केने छली, कोर्ट मैरिज भेल छौ ना? रो केना छोड़ि देतै से देख लेबै हम। तू काल्हि सुबहे उठि कऽ तू जो पहिले कन्या के लाव, अरे नहीं एते तऽ ओतऽ फोन कर। हम सब जेबै 5 आदमी रौ, ओतौ समाज छै कि नहि? और एगो बात सुनि ले, ओतऽ जे जेमा पहिले ओहिसँ पहिले सुनि ले, बहसबाजी नहि करिहा ओतऽ, बुझि गेली? मना कऽ अनिहा ओतऽसँ। लाल काका ओ फार्मूला जे यऽ ओ काकी वाला मनेने जे रहियै, भरि गाममे काकिए टा अहाँसँ खुश रहै छथि, नहि तऽ सब जनानी जाइत लड़ै पर आतुर भेल रहै छै। मुदा काकीके बात जुदा छनि, अहाँके तऽ तरहत्ती पर बैसा कऽ राखै छथि यौ। कोन एहन फार्मूला छै कहियौ, इहो छौड़ा सबके उद्धार हेतै। बुढ़ना कहियौ। तोहर दुख तऽ बुझि गेलियौ आब। अरे तोरा पटरी किया ने बैठे छौ दुनू प्राणी में रो? देखलियन का तोरा काकी जरा कहियो लड़ाई है हमरा? काका, हम अपन मोनके आदमी छी, हम जे कहबै ओहि रास्ता पर चलतै तऽ बड़ बढ़िआँ, नहि तऽ देखती ने अपन दोसर दुआर, हमरा नहि यऽ कोनो हुनकर दिक्कत। रौ रौ बुद्धू, घर गृहस्थी सम्हार। आइ काल्हि के युग मे ठाठ घुमै छै कते नौजवान। घर गृहस्थी सम्हारे के गुर लाल काका से सीख। देखै छी भरि गाम मे आइ तक सुनली हँ दुनू प्राणी मे झगड़ा भेल होय? काकी के कतौ हम नहि सुनलियै हँ जे काका के कहियो भरि मुँह बजलो हेथिन। ओ किछु तऽ छै फॉर्मूला। काका, लाल काका, अहीं बुझबियौ हिनका की छै फॉर्मूला। दियौ, एहि छौड़ा सबके उद्धार हेतै कोनो, आ ओकरो हेतै, ओकरो बियाह दान हेतै, ई चैनसँ रहतै तहने, नहि तऽ ई ढंग दऽ लै छै रहि रहि कऽ। बुझबियौ, बुझबियौ। ध्यान से सुन उठना। सुनै छी हम, कहियो अहाँ। ध्यान से सुन, आइ तक हम ककरो अपन गप नहि बतेलहुँ, लेकिन तोरा सबके स्थिति जे देख रहल छौ गाम समाजमे, हमरा दुख होइए। आइ हम अपन गुण बतबै छियौ। हरो, किया तोरा काकी का हमरा आइ तक लड़ाई नहि भेल, से कम से कम ध्यान से सुन। देखी, हमरा चाय पीबै के आदत नहि। सुबह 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 जब हम उठै छी तऽ चाय तऽ हम अपने से बनाबै छी। एक कप तऽ हम पीबे करब, ओहिके वजहसँ हम 2 कप बनाबै छी। आरो एक कप तऽ हम पीबै छी, एक कप तोरा काकी के बिछौने पर दए आबै छियौ। सुनलिही मिसर जी, ककरो बजबै नहि। ककरो नहि। अहाँ सब तऽ हमरा बेइज्जती कऽ रहल छी मिसर जी। नहि, ई मंतर हो बाबू, काकियो खुश रहैत हेतै तऽ अहूँ खुश रहैत हैब। बरो, चाय पीला के बाद हम फौज से रिटायर भेल छी, तोरा बुझल छौ ने, हम कोनो काम अपने करै छी। चाय पीला के बाद भोजन के इच्छा जगैया हमरा में। अरे, जहन भोजन हम बनेबे करब तऽ कनेक चावल बेसी लगा दै छियै, अरे दूगो रोटियो बेसी बना लै छियै। अपना तऽ भोजन करबे करै छी आ दूगो रोटी हुनको बिछावने पर पहुंचा दै छियै। लाल काकी तोहर तऽ मोहो मोहो रहै छौ। तू सीख मिसर जी, कनि गप नहि लीक करबै। कतौ नहि। एतबेक बात नहि। ई परमाणु फार्मूला ककरा कहबै यौ? हमरा तऽ ताश खेले के आदत छौ ने, भरि दिन ताश खेले में मस्त रहै छी। अरे, कतौ से घुमि फिर के अबै छी तऽ तोहर काकी नीक से बजै छौ। किया बुझै छी गप? पहिले तऽ बुझि गेलही भोर में की करलियै, दोपहर के खाना में की करलियै। एतबेक नहि, आब जखन राति पड़ै छै तऽ रात्रि के तऽ हम जब तक हाथ खुजला लगै छौ कुछ काम नहि करबौ तऽ, लेकिन रातिो के हम कुछ काम करै छी। कोन काम से कनि ध्यान से सुन। दिन भरि के जते बर्तन रहै छै ने, ओकरा हम माजि दै छी। अरे नहि बुझली, काकी तोहर दुलारू छौ अहू उमर मे। अरे तू तऽ विवाह करिते मात्र लड़ाई कऽ लेली। अरे दिमाग मे भूसा भरल छौ। काका, जहन सब काज अहाँ काइए दै छियै तहन काकीसँ विवाह केलाके कोन मतलब, कोन अर्थ पैदा होइया, कहू हमरा अहाँ। रौ छोरा, ओ जमाना नहि रहि गेलै, नहि ओ देवी, नहि ओकरा। हल्का करभी मुंह फुला लै छै, किछु आओर कहबी तऽ जिंदगी बर्बाद कऽ देतौ। बुझि गेली? घर गृहस्थी निभेनाइ छौ तऽ ई फॉर्मूला पर काज कर। सीक्रेट छियै, एकरा अपना अंदर समाहित कर और जो घरवाली के मना के आन। जे फॉर्मूला कहलखुन ओहिसँ अपन सुखमय वैवाहिक जीवन काट, अपनो जी। हे हे, दया करी ओकरा पर, दया करी। बेचारा मंगला बनल जाइ छै। परसुओ खान एते एते धिया पुता सब ढेपा फेकै छलै ओकरा, कहै छलै मंगल काका पी, मंगल काका पी। आब ओ छोड़ा की करतै? से ई दुख बुझतै हमर? तोरा दुआरे मरि जाय हो। बुझी बुझी दू कियो लाल काका। हाँ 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 कहियो एकरा नहि बुझबी, केना जीतै छोड़ा? ठीक छै, एहि बात पर हम विचार करब, अहाँ सब नहि लिअ टेंशन। विचार, हाँ रो विचार करबी रो, भाय मरि जेतौ भाय के। देखै छी, देखी देखी लाल काका, देखियौ छोड़ा सुखायल जाइ छै दिन पर दिन। एकरा छै टेंशन। कथी के तू पैघ भए छी रौ? की कहली तू? विचार करबै रो, तोरा कनियोक लाज विचार नहि छौ? माफ कए दिअ लाल आँय? काका, माफ कए दिअ। अहाँके गप हम बुझि गेलहुँ। अहाँ आखिर की कहै लए चाहै छी। हम जायब हिनका भौजीके मनबैके लेल, अगर तकर बादो अगर ओ नहि मनतथि तकर बाद चलब अहूँ सब हुनका मनायब आओर मना कऽ घर लए कऽ आयब। अरे ओहि गाम मे लाल काका जिन्दा अछि, तू चिंता नहि कर, तू जो आ लए कऽ या बहुरिया कऽ। ओहि गाम मे घर समाज छै ने, घर समाज हम छै। हम सब चलबै ने रौ, मना कऽ अनबै। ओना नहि हेतै तऽ आगाँ तऽ बढ़ तू रौ छोड़ा। पैर दबी, पैर दबी। भैया पैर दाब, देह हाथ दाब, तोहर मनोकामना हम पूर्ण कए देबो। आब कोनो अड़चन नहि ने अनबी एकर बियाह दान मे? नहि, आब कोनो नहि अनबै बियाह दान मे एकरा अड़चन। आब ढंग नहि ने धरबी? नहि, ढंग धरबै। हुआ देबी ने चौड़ा के बियाह? जरूर हवा देबै। सएह भऽ गेलौ तोहर उधार। जय हो लाल काका, जय हो मिश्रा जी। ए चल चल चल, ए चल चल, छोड़ छोड़ ई ढोंगी पर। अगर आय के बाद कोनो तरह के तकलीफ देलही देली एकरा तऽ तोरा ई बुझ जाय हम लाल काका छी। बुझि अरे गेलहुँ लाल टांगि काका। देबौ बांस मे। चल बुझि गेलहुँ लाल। चल जय हो।